स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ अखन हम छी छत पर, जेनाकि अहाँ सब देख रहल छी, और मौसम अखन रौद नहि उगलै हँ, आ कनि बादल जेना छै, मेघ लागल छै। कखनो कालके भगवान उगैके कोशिश कऽ रहल छथिन, लेकिन पूर्ण रूपसँ उगै नहि छथिन। तऽ मौसम ठण्डा छै और अखने नाश्ता केलहुँ हँ, और नाश्ता कए कऽ कहलियै कनि छत पर जाइ छियै, देखै छियै मौसम केहन छै। तऽ काल्हि खना गेल छलहुँ हम ऑफिस। आइ छी ओना बृहस्पति छी और बृहस्पतिके रञ्जनाके व्रत होइ छै वीकली, अहाँके साप्ताहिक बृहस्पतिके व्रत करै छथि रञ्जना। तऽ आइ रञ्जनाके व्रत छै। तऽ काल्हि खना हम गेल छलियै ऑफिस, बहुत दिन बाद ऑफिस गेलियै काल्हि खना बुध दिन। तऽ जहन साँझमे अबै छलहुँ हँ तऽ ओना देखलियै बुध जहन भोरमे अहाँके कनि दूध तूध लै लए गेलियै तऽ देखलियै पूरा धुन्ध लागल छलै अहाँके 9:30 बजेके आसपासमे। फेर इच्छा भेल कि आइ नहि जाइ ऑफिस, लेकिन फेर कहलियै बहुत दिन भऽ गेलै हँ तऽ आइ चलि जाइ छी। तऽ गेलहुँ। फेर साँझमे जहन 7:30 बजेके आसपासमे ऑफिससँ निकललियै, 7:15 7:30 होइ छलै हँ, तऽ देखलियै कि 10टा बून्द पानि गिरल छलै हँ। तऽ ऑफिस नोएडामे छै हमर। तऽ तऽ पुछलियै, ओतऽ गार्ड छलै जे बारिश हुआ है? तऽ कहै कि हँ, पानि भेल छलै। तऽ फेर इम्हर एलहुँ अपना गामपर तऽ पुछलियै तऽ इहो सब कहलथि कि हँ, काल्हि खना मार्केट गेल छलखिन हँ रञ्जना सब, किएकि काल्हि माछ बनल छलै हँ। तऽ रञ्जना गेल छलथि, हम छलियै नहि रूमपर, ऑफिस गेल छलियै, तऽ अपने अनै लए गेल छलथि हँ, तऽ हल्का भेल छलै। लेकिन काल्हि रातिमे 12 12:30 बजे गजबके बारिश भेलै पूरा, मतलब तेज हवो चलै छलै हँ, पूरा बारिश भेलै हँ जबरदस्त। किएकि हम जगले छलियै, लगभगमे 1:15 बजे रातिमे हम सुतलियै, तऽ 12:30 1 बजेके बीचमे जबरदस्त लगभगमे आधा पौन घण्टासँ ऊपर अहाँके बारिश भेलै हँ। तऽ बहुत तेज बारिश दिल्लीमे भेल। हमसभ जिम्हर रहै छी आ कनि स्पेस खालियो छै जिम्हर रहि रहल छियै, तऽ देखा दै छी अहाँ सबके बैक कैमरा कऽ कऽ कि ओहिमे पानि जमि गेल छै, ततेक बारिश भेलै। पूरा तर तर कऽ कऽ आवाज अबै छलै हँ, ततेक बारिश भेलै। तऽ रुकू, बैक कैमरा करै छी, अहाँ सबके देखबै छी आ मौसमो देखबै छी कि एखन मौसम केहन छै। जेनाकि मौसम अहाँ सब देख रहल छियै जे पूरा मेघ लागल छै। इम्हरसँ भगवान देखै छियै, ओतऽ भगवान उगैके कनिक कोशिश करै छथिन, फेर मेघ अहाँके झाँपि दै छै, पूरा बादल झाँपि दै छै। तऽ पूरा देखियौ, पूरा बादल लागल छै हल्का हल्काके आ मौसम देख सकै छियै, मौसम पूरा। आ उम्हर कनि खाली स्पेस छै तऽ अहाँ सबके देखबै छी जे ओहिमे पानि एको रत्ती नहि छलै। रुकि जाउ, कनि जूम करै छियै, जूम कऽ कऽ देखबै छी। इम्हर देखैत हेबै अहाँ सब, इम्हर खाली जगह छै, तऽ उम्हर शायद कोनो डिस्प्यूट जमीन छै, तऽ ताहि चक्करमे खाली छै, तऽ कोनो केस वगैरह सब किछु चलि रहल छै ताहि चक्करमे। तऽ देख रहल हेबै अहाँ सब, जूम कऽ के देखा रहल छी जे कतेक ज्यादा अहाँके पानि जमल छै, जेकि काल्हि जे पानि भेलै ओहिसँ पहिले शायद पानि नहि छलै, हल्का छलै हँ, किएकि किछु दिन पहिलैयो भेल छलै, लेकिन एतेक पानि नहि छलै। तऽ रातिमे जबरदस्त बारिश भेलै अहाँके आओर पूरा आवाज जे करै छलै, हम तऽ जगले छलियै हँ, तऽ से देखलियै पूरा आवाज बहुत जबरदस्त कऽ रहल छलै हँ, ततेक तेज बारिश छलै हँ आयल। आओर मौसम देखिए रहल छियै कि मौसम केहन छै। तऽ मौसम अखन ओना हल्का हल्का हवा चलिए रहल छै, से अहाँ सब देखिए रहल हेबै। तऽ मौसम अखन फिलहाल दिल्लीके बारिशके चक्करमे बढ़िआँ नहि अइ। आओर आब रातिमे हमरा सब दिसन तऽ भेलै, अहाँ सब दिसन भेल कि नहि? अगर अहाँ दिल्ली एन सी आर मे अहाँ सब कतहुसँ देख रहल छी हमर वीडियो, तऽ बतायब अहाँ सब तरफ रातिमे बारिश भेल छलै कि नहि। साँझमे भेलै 2 4 5 मिनट, एकदम तरतराके एलै आओर फेर बन्द भऽ गेलै, रञ्जना कहै छलै। हम तऽ ऑफिसमे छलियै हँ, ऑफिसोमे ऑफिसमे छलियै हँ, तऽ नोएडोमे भेल छलै हँ, लेकिन गार्डके पुछने छलियै तऽ ओ कहलक हँ, भेलै हँ, कनि कनि मनि भेलै हँ। रञ्जनो कहलक जे साँझमे हल्का एलै, तरतराके एलै, फेर बन्द भऽ गेलै। लेकिन रातिमे जे भेलै अहाँके आधा पौन घण्टासँ ऊपर बारिश भेलै, ऑलमोस्ट बुझियौ तऽ 1 घण्टा बारिश भेलै, ओ बहुत तेज भेलै। आओर पानि देखाइए देलहुँ अहाँके कते जमि गेलै हँ। तऽ फिलहाल मौसम एहने यऽ दिल्लीके। तऽ अहाँ सबके क्षेत्रमे जिम्हर भी रहि रहल छी, उम्हर बारिश भेल कि नहि, कमेन्टमे जरूर बतायब। आओर कनि हमर सबके वीडियोके अहाँ सब ज्यादासँ ज्यादा शेयर कयल करियौ। तऽ आइ फिलहाल हम रूमे पर छियै आओर आइ ऑफिस नहि जेबै, आओर काल्हिो प्लान छै जे ऑफिस नहिए जाइके। तऽ फिलहाल रूमे पर छी हम। तऽ अहाँ सब कनि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करियौ, लाइक करियौ, आओर चैनलके अगर यूट्यूब पर देखै छियै तऽ सब्सक्राइब कऽ लियौ आओर फेसबुक पर फॉलो कऽ लियौ। तऽ चलू, आब अहाँ सबसँ मिलै छी अगिला ब्लॉगमे। फिलहाल मौसम ओतेक बढ़िआँ नहि अइ दिल्लीके। तऽ चलू, अहाँ सबसँ मिलै छी अगिला ब्लॉगमे।